पछुआ बहैया मछरा कटैया रतियों के नींद नहीं अवैया बनिया मोन परैया। के सुनते हमर गीत तोरा अलावा और के हमरा दुनिया में? एते नीक स्वर भऽ कऽ कतौ चांस नहि भेटी। कतऽ कतऽ पछुआ बहैया मछरा कटैया रतियों के नींद नहीं अबैया कनिया मन परैया। के सुनते हमर गीत? तोरा अलावा छै के और जे गीत बुझा रहल छै? बड़का कलाकार, बाप रे, बकरी के गीत सुना रहल छै। ई चिकन गीत तो हम सुनने नहीं रहिए। बाप रे बाप, बड़का कलाकार भऽ जेबै। जी अपने के हमरा नहीं चिन्है छै? जब तेरे ई मैथिली कलाकार हो गया जी सबके तो हम ही नहीं हिट करे रहिए। ए प्रणाम प्रणाम प्रणाम। और सब बढ़िया छी ना? जी बढ़िया। अहाँ तऽ गायक बहुत नीक है, गीत गबै हमरा स्टूडियो में आबि कऽ। जी अरे चलू चलू उठू। ओहिमे सुनै छियै पाइयो ताइयो लगै छै? पाइयो? अरे अहाँके नहि लगतै पाइ, और अहाँ ओकर चिंता नहि करू ने, कनी मनी हेतै। कनियो मनियो नहि छै? किछो नहि यऽ बस। बकरी चरबै छै हजूर, दू तीन टा बकरी छै। अरे कोनो यहाँ बकरी एगो दऽ देबै? नहि ई तऽ नहि देब। अरे तब केना हेतै, कुछ तऽ चाही ने। नहि ई नहि देब। अच्छा चलू कोनो बात तऽ नहि देब तऽ अहाँ रहू, हम जाइ छी आ बकरी के गीत अहाँ सुनबैत रहू, ठीक छै? हम जाइ छी। नहि नहि भाजी सुनू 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 एक रति सुनू ने। कहियौ। अरे ठीक छै ई बकरी दऽ देबै तब हमरा नहि ने पैसा दिअ पड़तै? नहि तब कहियो पैसा दिअ पड़तै। ए तऽ लिअ ई बकरी अहाँ लिअ। यौ लेकिन एगो गीत अहाँ सुनू ने तब ने हम आगुओ बात करबै जे अहाँ केहन गीत गबै छियै नहि गबै। शास्त्रीय संगीत पर गाबब? ए बिल्कुल बिल्कुल। कनि ओहिमे ध्यान मत गाबऽ पड़ै। ले लिए गाबियौ। तू एहिना गीत गबैत रह, हम तऽ लेलियो बकरी आ भऽ गेलियो हम गबैत रह। सा नि ध प म ग म प ग रे नि रे सा सा नि ध प म ग म प ग रे नि रे सा सा नि ध प म ग म प ग रे नि रे सा सा नि ध प म ग म प ग रे नि रे सा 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 नि ध प म ग म सा सा नि ध प म ग म प ग रे नि रे सा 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 नि ध प। अरे जा कोना चलि गेलै बकरियो लागत चलि गेलै। कलाकारिता के भूत सवार दुनिया में कते ठग। कोना चलि गेलै बकरी लाग। आब की करब, एक पर एक ठग छै दुनिया में। जारे बकरी कभी में बकरियो टा हमर गीत सुनै छलै गो, आब ककरा गीत